नमस्कार समस्त मिथिलावासी के हम धीरज ध्यानी करै छी। आजुक दिन हमरा लेल बहुत बड़ा दिन अछि, कियाकि मिथिला के उभरता गायक सन्नी सिंह हमरा साथ जुड़लै हँ। आइ ओकर हम इंटरव्यू लायब अपन चैनल धीरज ध्यानी के माध्यम से। तो वीडियो के अहाँ सब अंत तक देखबै और केहन लगल वीडियो से जरूर हमरा बतायब। और अगर कोनो प्रकार के त्रुटि रहल हेतै वीडियो में तो जरूर कमेंट करके बतायब। और कोनो एहन अगर सवाल अहाँके दिमाग में चलैत हेतै कि सन्नी सिंह जी से हमरा पूछबाक चाही जे हम नहीं पूछलहुँ, तो कमेंट करके बतायब। फेर अनदर टाइम इंटरव्यू हेतै ओहिमे ओ सवाल के जवाब मिल जेतै। तो आओ सबसे पहले सन्नी जी अहाँके स्वागत करै छी हम अपन यूट्यूब चैनल धीरज ध्यानी पर। जी बहुत बहुत धन्यवाद धीरज जी। और सबसे पहले हम बता दी कि जते भी धीरज ध्यानी यूट्यूब चैनल देखे छी श्रोतागण सबके हम सन्नी सिंह हाथ जोड़ के प्रणाम करै छी। और बहुत खुश नसीब इंसान छी कि हम आइ धीरज ध्यानी जी के यूट्यूब चैनल से अहाँ सबके बीच इंटरव्यू में लाइव आबि रहल छी। अहाँ सबसे निवेदन कि अहाँ सब विशेष रूप से इंटरव्यू के देखो और जे कुछ क्वेश्चन पूछबाक हुए कमेंट करके पूछ सकल छी। पहिल क्वेश्चन पूछब अहाँ से सन्नी जी कि अहाँ जे सिंगिंग लाइन में जे प्रवेश केलियै ओहिमे केहन प्रकार के दौर रहलै? एहिसँ पहिले हमरा ई बात बताउ कि अहाँ कोन गाँव के निवासी छी, मतलब केहन फैमिली बैकग्राउंड छै जतऽ से सिंगिंग लाइन के शुरुआत केलियै? जी पहिने हम बता दी कि हमर घर अमही पड़ैत अछि और जे अमही घोवटिया हटनी के बगल में अछि। और हमर फैमिली बैकग्राउंड कहल जाय तऽ नॉर्मले अछि, जे कि नॉर्मल फैमिली से हम बिलोंग करै छी। और दौड़ रहलै सिंगिंग लाइन के तऽ शुरुआती में दौड़ तऽ ओनाहिते नॉर्मल सबके होइत रहै छै जेनाहिते हमर। अहाँ से हमर दोसर क्वेश्चन रहै कि अहाँ जे सिंगिंग लाइन में एलियै तऽ फैमिली के केहन सपोर्ट रहलै, या ई छै फैमिली सपोर्ट केलकै या कोई दोस्त सपोर्ट केलकै जैसे अहाँ सिंगिंग लाइन के शुरुआत केलियै? सिंगिंग लाइन में सपोर्ट केनिहार तऽ एगो खास हमर दोस्त जे कि हमरा साथे रहै छल हमर डेरा पे निर्मली में, बहुत ओकर एहिमे सहयोग रहल जे कि अपन सब कुछ खुशी त्याग के हमरा एहि लाइन में भेजलक। हम बहुत बहुत आभार छी ओकर। और फैमिली सपोर्ट तऽ हरेक इंसान के कोनो न कोनो करे के लेल तऽ फैमिली सपोर्ट मिलबे करैत अछि, लेकिन जेहन फैमिली सपोर्ट मिलबाक चाही ओहन नहि मिलल, तैयो सपोर्ट मिलैत अछि। एखन दोस्त सबके बेसी सपोर्ट रहल। देखियौ हम कहै लए चाहब अगर एगो अच्छा दोस्त रहत तऽ अहाँके तकदीर बदलि सकैए, नसीब बदलि सकैए। जरूरी नहि छै कि फैमिली बैकग्राउंड अगर सपोर्ट नहि करे तऽ आदमी सिंगर नहि बनतै। देखियौ समाजक एगो रीत रहलै हँ कि फैमिली बैकग्राउंड कखनो भी नहि चाहै छै कि हमर बेटा पढ़ाई लाइन छोड़ि कऽ कोई दोसर लाइन में एंट्री मारे, लेकिन अगर आदमी के हौसला बुलंद हेतै तऽ फेर परिंदो के की उड़ान छै कि अहाँके हौसला के ओ छीन सकैए। तऽ हम अहाँ से एतबे कहब, अगर अहाँके जाहि क्षेत्र में मन लगे ओहि क्षेत्र में बिल्कुल रूप से निसंदेह कूदू और ओहिमे अच्छा से अच्छा काम करू, अच्छा से अच्छा मेहनत करू, ताकि गार्जियनों के अहाँ क्षेत्र से जवाब दऽ सकिए और दर्शक श्रोतागण सबके जवाब दऽ सकिए। तऽ अगला क्वेश्चन हमर से रहत कि सबसँ पहिले अहाँ कोन स्टूडियो से गीत गेनाइ स्टार्ट केने रहियै? जी सबसे पहिने हम संगम श्री से गीत गबनाइ चालू केने छलहुँ जे कि झंझारपुर में पड़ैत अछि। और 23 नवम्बर 2017 में हम मुंबई से वापस आयल छलहुँ। तऽ 23 नवम्बर 2017 टाइम छल 11:41 में फर्स्ट गीत के रिकॉर्डिंग हमर केने भेल छल संगम सीरीज में, जे गीत के बोल छल भोजपुरी में गीत गबने छलहुँ। ओते पैघ कलाकार तऽ हम नहि छलहुँ कि ओहि समय में तऽ फर्स्ट एंट्री छल हमर स्टूडियो में, तऽ कोई निर्देशक नहि छल कि यहाँ केना गबल जाइ छै की कयल जाइ छै। तैयो एगो हमर मामा के लड़का छल हमरा साथ में गेल तऽ ओ बतेलक कि एहि तरह के, और ओ गीत लिखने छल पप्पू सुमन जकर नाम छल लड़का के। गीत के बोल छल हंस पे सवार हो के आजा माई द्वार हो। हम अहाँ से रिक्वेस्ट करब कि ओ गीत के दू लाइन हमर दर्शक सबके सुनेबै। जी जरूर। ओ गीत ट्रैक पे छल जे कि गोलू गोल्ड जी के ट्रैक अछि। हंस पे सवार होके आजा माई द्वारी हो, देखो जी करेला बेटा तोहारी हो, हंस पे सवारी होके। तो देख सकै छियै कि बगैर माइक के बगैर इंस्ट्रूमेंट के जे एते नीक गायन वादन कऽ सकै छै जे कलाकार, ओकरा पास जब सेटअप रहतै तऽ ओ कते नीक गाबि सकैए। तऽ एकर हम अहाँ सबके जे ओते बखान करियौ ओहिसँ बेहतर छै कि अहाँ सब एकर ऑडियो सुनि सकै छियै, एकर वीडियो देख सकै छियै। यूट्यूब सब पर बहुत सारा चैनल सँ ऑडियो रिलीज भेल छै, खास करके Aditya films and music, Aditya recording studio Hatni, सब यूट्यूब के चैनल के माध्यम सँ और हमरो चैनल धीरज ध्यानियो के माध्यम सँ अहाँ सुनि सकै छियै। सिंगर सनी सिंह के बहुत सारा ऑडियो रिलीज भेल छै जे कोनो परिचय के मोहताज नहि छै। क्वेश्चन हम करै लए चाहब कि सबसँ पहिले अहाँ कोन गाना गबने रहियै? जी जेनाकि एखन कहलहुँ सबसँ पहिने लाइफ के हमर कैरियर के जे शुरुआत कहल जाय तऽ फर्स्ट गीत सरस्वती वंदना छल हंस पे सवार होके आजा माई द्वारा। तऽ जे गीत अहाँके जरूर सुनलियै सब आदमी वएह गीत रहे पहिल गीत सनी सिंह के अपन स्टार्टिंग पीरियड के, यानी कि अपन लाइफ के। अखन तक तऽ बहुत सारा गीत गौना छथि। अनेक प्रकार के लोकगीत है, चाहे पारंपरिक गीत है, चाहे देवी मैया के गीत है, चाहे बोलबम के गीत है, सावन महीना के गीत है, अनेक प्रकार के गीत गौने छथि। अहाँ सुनि सकै छियै। अनेको चैनल के माध्यम से रिलीज छै, खास करके आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक और आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी के सब्सक्राइब करब और हिनकर गीत सुनबाक लेल अगर नीक लगत, हम एतबे अहाँसँ कहब अपन चैनल के माध्यम से कि इहो एगो छोट छिन कलाकार छै, जेना अहाँसँ बड़का बड़का पैघ कलाकार के एते बड़का नाम देलियै मिथिला इंडस्ट्री में, तहिना हमर सनियो सिंह के एनाहिए आगे बढ़ाइयो। अहाँ सब अगर सपोर्ट नहीं करबै तो बिल्कुल तरीका से कोई भी कलाकार अधूरा रहै छै, कियाकि दर्शक का सपोर्ट बिना कलाकार हमेशा अधूरा रहलै। तो हम एतबे अहाँ सबसे विनती करब कि जरूर एहि कलाकार के आगे बढ़ाओ अहाँ सब। अगला क्वेश्चन हमर रहत, अहाँ केहन प्रकार के गाना गबनाइ पसंद करै छियै? जी, हमर तऽ जतऽ तक प्रयास रहैए कि हम मिथिलाके माटि पानिसँ लगल गीत गबी, पारम्परिक गीत गबी, और सबसँ नीक हमरा बुझाइत रहैए सैड सॉन्ग गबैमे। देखियौ, एगो बात हम और कहब, सनी सिंह जी से जते हमर आपसी तालमेल छै ओहिके माध्यम से हम कहै लए चाहै छी, सनी सिंह के आवाज में उ दर्दनाक छिपल छै। देखियौ, हरेक सिंगर के एगो कुछ न कुछ टाइप के आवाज होइ छै, लेकिन सनी सिंह के आवाज में जे दर्दनाक छै, शायद हमरा लगैए मिथिला के ओहन कोनो कोनो कलाकार में ओते दर्दनाक छै। देखियौ, गाबै लए बहुत सारा कलाकार छै जे बहुत नीक नीक तरीका से गबै छै, लेकिन सैड सॉन्ग के मामला में जेना भोजपुरी में गुंजन सिंह के कहि सकै छियै, तेनाहिए मैथिली में सनी सिंह के कहबै तऽ कोनो बीच में ऐतराज नहि छै। बस आदमी के इएह बुझै छै कि बहुत बड़ा कलाकार छै, तऽ ओहन कोनो बात नहि छै। वो अपन माटि पानि से जुड़ैत आगे मेहनत करैत करैत बड़ा बनलै। तऽ कोनो भी कलाकार के एगो अंदर में छवि होइ छै, ओ छवि के लेल सनी जी जानै जाइत अछि, खास करके सैड सॉन्ग गबबाक लेल। अब हमर अगला क्वेश्चन हैत कि हमरा किछु सोर्स से पता चललै कि सनी जी अहाँ प्रोग्रामो करै छी, अहाँके प्रोग्राम के की नाम छै, हमर दर्शक से बतबै लए चाहबै? जी, बड नीक क्वेश्चन केलहुँ। हमर स्टेज शो सेहो चलैत अछि, Sunny Singh entertainment star night show and musical group के नाम से हमर बैनर चलैत अछि। और ई प्रोग्राम छोट सन कार्यक्रम, बड़का से बड़का कार्यक्रम, जेनाकि अपन जतेक भी मिथिलांचल के कलाकार अछि, हमर प्रयास रहैत अछि कि हुनका सबके साथ स्टेज करबाके, और जे भी तरह के प्रोग्राम होइत अछि, जहाँ तक कि अगर ऑर्डर भेल पब्लिक के कि हमरा एहि कलाकार के प्रोग्राम चाही, तऽ हुनका सबसे संपर्क कऽ के ओ प्रोग्राम हम करै छी। देखियौ, प्रोग्राम में जेनाकि कोनो भी शुभ अवसर, जेना मुंडन है, उपनयन है, कोनो देवी जी का प्रोग्राम करवेना है, चाहे या कि जागरण करवेना है, ऑर्केस्ट्रा करवेना है, तो सारा चीज होइ छै सन्नी सिंह एंटरटेनमेंट या Sunny Singh musical night show के थ्रू, बैनर थ्रू प्रोग्राम चलै छै, जकर संचालक खुद सन्नी सिंह जी छथि, जे हमरा लगमे अखन बैठ के इंटरव्यू दऽ रहल छै। तऽ अहाँ सब अगर प्रोग्राम करबाबै लए चाहै छी मिथिला के बड़ा से बड़ा कलाकार सब, तऽ निश्चित रूप से अहाँ संपर्क करबै। हिनकर नंबर हम डिस्क्रिप्शनो बॉक्स में डालि देबै और स्क्रीन पर शो कुछ देर के बाद शो हेतै, तऽ अहाँ एहि नंबर के थ्रू सनी जी से अटैच भऽ सकै छी और प्रोग्राम करबाक लेल संपर्क कऽ सकै छियै। ई नहि सोचबै कि बड़ा से बड़ा कलाकार, कि अहाँ जे कलाकार के चाहै छी से कलाकार मिल जेतै उचित दाम में, एना नहि छै कि अहाँ सब ज्यादा कॉस्ट लेल जेतै। और देखियौ, बहुत सारा दर्शक अखन ई दिमाग में क्वेश्चन एराइज होइत हेतै कि प्रोग्राम के की कॉस्ट छै। देखियौ, प्रोग्राम के अनुसार कॉस्ट होइ छै, एना अहाँके अगर डायरेक्ट कोइ कहि देतै कॉस्ट तऽ ओ बिल्कुल सही बात नहि छै। आब कएटा कलाकार अहाँ लेबै, कएटा आर्टिस्ट अहाँ बजा रहल छी प्रोग्राम में, ओहि आधार पर ओकर मनी जे होइ छै से फिक्स करल जाइ छै। इएह ने बात छै सनी जी? जी, और सीजन के देख के, जेनाकि बुक सीजन चलल तऽ ओकर अलग रेट चलै छै, अखन खाली सीजन चलै छै तऽ ओकर अलग रेट चलै छै। तऽ सीजन के और कलाकार के हिसाब से डिमांड होइ छै प्रोग्राम के टारगेट, यानी जेकि जतेक भी पैसा लेल जाइ छै तऽ कलाकार के हिसाब से लेल जाइ छै, अहाँके डिमांड करैए। तऽ अहाँ सब बुझि गेलियै। आब हमर अगला क्वेश्चन रहत कि अगर मिथिला के कोई भी दर्शक या कोनो भी इंडस्ट्री के दर्शक अगर अहाँ से अटैच होइ लए चाहते तऽ अहाँ कई प्रकार से हुनका से अटैच हेबै? जी बिल्कुल, हमरा से अटैच होय खातिर या तऽ हमरा डिस्क्रिप्शन में नंबर या ओहिसँ संपर्क करी, या तऽ अगर आसपास के या जते भी श्रोतागण अछि या जे भी हमर मित्र बंधु अछि, अगर हमरा से मिलबाक अछि ओकरा, तऽ आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी, जेकि डॉक्टर सरजुग साहब के छत पर अछि, तऽ ओतय आबि कऽ हमरा से मिल सकैत छथि। देखियौ, एगो बात हम कहि दी, सनी सिंह बहुत दिल के धनी आदमी छै। अगर अहाँ सब खास करके सिंगिंग लाइन में अगर काम कऽ रहल छी और बढ़िया से बढ़िया ऑडियो वीडियो बनाबै के लेल चाहै छी तऽ सनी जी से अहाँ अटैच भऽ सकै छी। अटैच होइके लेल सबसँ सिंपल सा बात छै कि अहाँ डिस्क्रिप्शन बॉक्स में नंबर पर एक बेर कॉल लगाउ, जरूर अहाँके मतलब सेवा में ओ उपस्थित रहतै। जखने कॉल लगेबै अहाँसँ बात करतै, एना नहि छै कि पैघ कलाकार छै अहाँसँ बात नहि करतै, बिल्कुल रूपसँ वएह बात करतै अहाँसँ, और जे भी अहाँके प्रॉब्लम हेतै साराके समाधान हेतै। खास करिकऽ अगर सिंगर छी तऽ ओकरा लेल सबसँ सुनहरा अवसर यऽ कि आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी यऽ, जे आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक के दोसर ब्रांच छै, हटनी में ओपनिंग भेल छै, ओहिमे आउ और आरामसँ सनी जीसँ आरामसँ ओतऽ मुलाकात कऽ सकै छी। वएह ओहि स्टूडियोके एखन कार्यभार फिलहाल सम्हारि रहल छै। सिंगिंग लाइनमे अगर जे चाहै छी कि हमरा किछु सिखबाक यऽ तऽ हम कहब सन्नी जीसँ बेहतर आदमी आओर कोइ नहि मिल सकैए। अहाँ जरूर ओकरासँ एक बेर अटैच करू, हरेक बारीकी पर ध्यान देल जाइ छै। वएह लए कऽ आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक के दोसर ब्रांच आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी में खुलले है। ओकर कुछ अलग टाइप के मकसद छै। ओ आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी के कार्यभार सनी जी सम्हालि रहल छथि। तऽ ओकर की मकसद छै आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी खोलबाक, से सनी जी अपने से खुद बतेतानि। जी, मकसद इएह छै कि हमरा मिथिलांचल के हरेक फैमिली में हरेक तरह से होइ छै कि जे भी गरीब फैमिली भेल, नॉर्मल फैमिली भेल, अब सब तऽ धनिके नहि होइत रहै छै, खास करके अपना गाम घरमे। सही बात। तऽ ओहि स्थितिके देखैत सब आदमीके विचार भेल, स्टूडियो डायरेक्टर जी छल और एहन तरहके कलाकार सबके विचार भेल कि लोकल सिंगर जतेक भी अछि, यानी गाम घरके सिंगर, झंझारपुर अबैमे ओकरा रुपौली, झंझारपुरके बगलमे रुपौली गाम पड़ै छै, ओहिठमा स्टूडियो छै आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक। सबके विचार भेलै कि एते दूर अबैमे कलाकार सबके दिक्कत भऽ जाइ छै, तऽ किया नहि एगो हुनके सबके गाम घरमे एगो स्टूडियो खोलि देल जाय। तऽ इएह विचार करैत एगो ब्रांच खुलल आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनीमे, जेकि विशेष रूपसँ अपना मिथिलांचलके आसपासके कलाकार सबके लेल खुलल अछि कि आगू बढ़ावाके लेल, आगू बढ़ावा दैके लेल ई स्टूडियो अछि कि कलाकार सबके हौसला बढ़े कि हमरो गाममे स्टूडियो खुलि जाय। देखियौ, हम एगो बात आओर कहब कि पिछला हमर इंटरव्यू भेल रहै जे एखन चैनल पर अपलोड छै, मैथिलीके सुपरस्टार कॉमेडियन भोरकवा जीके इंटरव्यू भेल रहै, जाहिमे हम आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनीके सेटअप देखेने रहू और ओहिमे अहाँके हम कहनहुँ रहू। आइ संजोगसँ सनी जीसँ सेहो इंटरव्यू केलहुँ तऽ ओहिमे बतेलक अहाँ जे भी नव सिंगर छी और अगर ओ अपन सिंगिंग लाइनमे अपन उत्कृष्ट प्रदर्शन दै लए चाहै छी और आसपासके जे भी सिंगर छी कोसी एरियाके, ओकरासँ हम रिक्वेस्ट करब एक बेर आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी जरूर जाइयो और एक बेर अहाँ अपन ऑडियोके रिकॉर्ड करबाके देखियौ। अहाँके हर एक स्टूडियोसँ एक अलग टाइपके अहाँके अंदाज मिलतै अपन ऑडियोमे, अपन वीडियोमे, और अहाँ जरूर कहबै कि हाँ हम कोनो स्टूडियो पहुँचलहुँ जतऽ हमर पैसा बिल्कुल सार्थक खर्च भऽ रहल यऽ, व्यर्थक खर्च नहि भऽ रहल यऽ। तऽ देखियौ, तारीफ केलासँ बेहतर हेतै कि जे भी सिंगर छी, अगर हमरा जनै छी या नहि जनै छी, हमर चैनलके माध्यमसँ हम एतबे कहब एक बेर जरूर पहुँचियौ और ओतऽ एक बेर अपन सेवाके मौका दियौ, जरूर अहाँके अच्छासँ अच्छा काम हेतै उचित खर्चमे। मिथिलांचलमे एतेक खर्चमे मतलब बहुत ज्यादा रुपया लै छै बड़ा बड़ा इंडस्ट्री सब और तबो काम अच्छासँ नहि करै छै, तऽ बिल्कुल कम खर्चमे अच्छासँ अच्छा काम हेतै। तऽ जरूर अहाँ सब एक बेर जाइयौ आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो। और सबसँ ज्यादा डिटेल जानबाक लेल आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी एगो यूट्यूब चैनल चलै छै, ओकरा सब्सक्राइब करके ओहि पर जते भी ऑडियो छै सुनि सकै छी, अपने पता चलि जायत कि केहन प्रकार के काम होइ छै। अगला क्वेश्चन हमर ई रहत सनी जी से कि अखन फिलहाल मार्केट में कौन सा एल्बम या कौन सा गीत अहाँके आबै वाला छै? जी, अखन हमर गीत आबै वाला अछि जेकि आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो से आयत और ओहि गीत के गीतकार छै धीरज धियानी। ओ लव सॉन्ग छियै जे गीत के बोल अछि अब तऽ चुमा दिअ लगलो दोसर के गाल में, कहू कोन कमी रहल हमरा ये प्यार में। और गीत के हम चाहब श्रोतागण से कि गीत के प्यार और दुलार दियौ ताकि हमहूँ सब पैघ कलाकार तऽ नहि छी, लेकिन पैघ कलाकार बने के क्षमता अहाँ सबके बढ़े, अहाँ सब जे बढ़ेबै तबे ओ भऽ सकल छै। अहीं सबके आशीर्वाद और कृपा से हम सब कुछ गबै जे भी, यानी हमर उम्मीद रहत कि हम अश्लील गीत के विरुद्ध छी तत्काल में और सब दिन रहब और हम पारंपरिक गीत अहाँ सबके बीच देब। अहाँ सबसे निवेदन कि अहाँ सब गीत के प्यार दुलार दिअ, शेयर करू, सब्सक्राइब करू चैनल के और लाइक कऽ के कमेंट कऽ के जरूर बतायब कि गीत केहन लगल। तो हमरे लिखल गीत रहे आब तो चुम्मा दिया लगलू दोसर के गाल में, जे सनी जी का सनी सिंह जी का आवाज में बहुत जल्द आवे वाला छै आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी के बैनर थ्रू, यूट्यूब चैनल के थ्रू। और ओ गीत नव कंपोज भऽ रहल छै जकर म्यूजिक मिथिला के बहुत पैघ व्यक्ति छथि जकर हम नाम लै से हल्का हमरा डर भऽ जाइए, माननीय श्री बी के बाबा जी। डर ओहि संदर्भ में हमरा नहीं है, बस एहिके लेल कि अपना आप बहुत बड़ा व्यक्ति छथि ओ। मिथिला के हर एक कलाकार से उनका जे अटैचमेंट छै ओकर हम तारीफ नहीं कऽ सकै छी। तऽ बी के बाबा जी एक गीत के म्यूजिक बना रहल छै, ओ गीत बहुत जल्द मार्केट में एतै, तऽ आरो ओतबे लार दुलार प्यार देबै हमर सनी जी के ताकि ओकरो हौसला बुलंद रहतै और एहने नव धुन पर ओ अच्छा से अच्छा गीत गाबि सकै और हमहूँ अच्छा से अच्छा गीत राइट करि सकी। अगला क्वेश्चन हमर सनी जी सर कि जखन अहाँ मैथिली इंडस्ट्री में कदम रखली और अपन गीत सब जे क्रम में अहाँके चलै छलै तऽ कोनो एहन तऽ शख्स हेतै मैथिली इंडस्ट्री में जे अहाँके फुल्ली सपोर्ट केना हेतै, ओकर बारे में अहाँ की कहै लए चाहबै और ओ शख्स के छियै से बताउ कैमरा के माध्यम से। देखियौ, सहयोग केनाइ और मार्गदर्शन देनाइ सबसँ पहिने तऽ अहाँके हम कहिए देलहुँ कि जेना दोस्त और फैमिली से भेल, लेकिन अहूसँ पैघ सहयोग और अहूसँ पैघ निर्देशक यानी जे रास्ता देखौना कि एहि रास्ता पर चलू, एहि रास्ता पर चलू, ई रास्ता एहन अछि। हम बता दी कि मान्य श्री बी के बाबा जी छथि, जिनका कृपा से अखन हम अहाँके सामने उपस्थित छी और हमरा अंदर अगर तनिको हौसला बढ़ल तो उनके आशीर्वाद से और वह उनके मार्गदर्शन से हम अखन तक एहि पद पर छी। और जे भी कोई हमरा अगर मिथिलांचल में चिन्हैत अछि, कोई भी सिंगर या कोई भी गीतकार या कोई भी व्यक्ति, तो मान्य श्री बी के बाबा के देन अछि। अहाँके हम पहिले कहलहुँ, बी के बाबा जी के नाम बहुत बड़ा नाम अपना आप में छै मैथिली इंडस्ट्री के लेल। खास करके कतबो बड़ से बड़ सिंगर है हुनका जरूर जनै छै, ओकरे आशीर्वाद रहै छै कि एते एते बड़का ओ पद हासिल करै छै। तऽ जरूर अहाँ सब अगर चाहै छी कलाकारी लाइन में आगे बढ़बाक लेल तऽ आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो आउ, आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक पर जाओ। ओकरो हम एड्रेस सारा चीज कतऽ छै आदित्य फिल्म्स एंड म्यूजिक, ओ सारा डिस्क्रिप्शन बॉक्स में डालि देबै। ओतऽ जाकऽ अहाँ हुनकासँ भेंट करि सकै छियै, हुनकर मार्गदर्शन में अहाँ एल्बम ऑडियो वीडियो निकलवा सकै छियै। आखिरी क्वेश्चन हमर ई रहत सनी जी, जे बहुत इंटरेस्टिंग क्वेश्चन छै, दर्शक सब बहुत ज्यादा जानै लए चाहै छै कलाकार सबके संबंध में, कि अहाँके इंडस्ट्री में कोनो लड़की सब प्यार भेलै हँ? नहि, ई तऽ प्यार के गप रहलै तऽ हमरा आइ तक कहियो प्यार नहि भेल। और ओनाहितो बता दी हम कि प्यार करना कोनो गुनाह गप नहि छै, लेकिन प्यार कऽ के जे अपना मर्जी से कोई भी या लड़का या लड़की शादी कऽ लै छै, गुनाह वएह छै। हम एतबे कहब अहाँ सबसे कि एहन तरह से रहियो अपना गाम घर में कि अपन गार्जियन के इज्जत बचेने रहू और सबके इज्जत बचेने रहू। और प्यार जाता तक कि हमरा सब क्वेश्चन पूछल गेल कि अहाँके प्यार भेल, हमरा अखन तक कोई लड़की से प्यार नहीं अछि। देखियौ सनी जी बहुत बेहतर बात कहलक, जकरा हम किछु बखान करै छी अपन शब्दक माध्यमसँ। बहुत नीक बात कमलो दास कहने रहै, जे इंग्लिश के बहुत बड़ा पोएट्री छथि, बहुत बड़ा राइटर छथि इंग्लिश में, खास करके कविता के राइटर छथि। ओ कहने रहे कि आइ काल्हि के दुनिया में प्यार प्यार नहीं भेलै हँ। लोग एतबे सोचै छै कि प्यार के मतलब भेलै कोनो लड़की के साथ खिलवाड़ करना। जी नहीं, प्यार आइ से नहीं, भगवाने के काल से प्यार चलैत आबि रहल छै। प्यार अहाँ बोलियो स्वभाव से देख सकै छी, जरूरी नहीं छै कि प्यार के मतलब इएह भेलै कि लड़की पटा लियौ प्यार करियौ। प्यार हरेक आदमी से करू, ओतबे करू जते अहाँ से चाहै छै, ओते ज्यादो नहीं प्यार करू जाकि अहाँ पागल भऽ कऽ अपन मम्मी पापा के छोड़ि दियौ, समाजक नाम बुड़ा लियौ। एहन प्यार प्यार के जरूरत नहीं छै। प्यार सब कहै छै, लेकिन मर्यादा में प्यार करू, सबसे बेहतर रहतै। तो उम्मीद करै छी कि सन्नी सिंह के साथ जे हमर इंटरव्यू भेलै से अहाँ सबके बहुत ज्यादा पसंद आयल हैत। अगर कोनो प्रकार के त्रुटि रहल हेतै वीडियो में तो जरूर कमेंट करके हमरा बतायब। और जाइत जाइत एक बेर फेर हम सन्नी सिंह के कहै लए चाहबै कि हमर दर्शक सबके अहाँ की कहै लए चाहबै? जी, हम पहले सबसे पहले तो हम बता दी कि आई इंटरव्यू जब हम हमर तबियत बहुत खराब अछि, हम अहाँ सब देखते हैं कि की स्थिति में हम बाजि रहल छी। और हमर भाई धीरज ध्यानी जी एलहुँ हिनका गाम तऽ भेंट भेला तऽ कहलखिन जे आइ अहाँके किछु अहाँ साथे बात केनाइ अछि। तऽ हम अहाँ सबसे इतने विनती करब कि अगर हमरा बजैमे कोई तरहके त्रुटि भेल हुए तऽ अहाँ सब क्षमा करब। और धीरज ध्यानी यूट्यूब चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। और संगे अहाँ सबके जँ अगर नीक ऑडियो वीडियो बनेबाक हुए तऽ संपर्क करी आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी। जय मिथिला, जय मैथिली।